नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एकनुक मुख्य समाचार। उपराष्ट्रपति परमानन्द झा आइ जनकपुर एला। नेपाल राष्ट्रिय निजामती कर्मचारी संगठन आइ धुनसा सहित सरकारी कार्यालय के कामकाज करौलक बंद। संचार संबंधी विद्यमान ऐन कानून सब प्रसारण माध्यम के लेल विभेदकारी रहल सामुदायिक रेडियो प्रसारण संघक अध्यक्ष शाही के धारणा। लागू औषध बिक्री कर रहल आरोप में पुलिस उदयपुर से 4 गोटे के गिरफ्तार कर आयकलक सार्वजनिक आ बेर बेर स्थगित होइत आबि रहल ए माओवादी के केंद्रीय समिति के बैसार किछु देर बैस कऽ आइ फेर से भेल स्थगित। समाचार आ विस्तार में। उपराष्ट्रपति परमानन्द झा आइ जनकपुर आयल छथि। ब्राह्मण समाज द्वारा आयोजना कयल जाय वाला एकटा कार्यक्रम में ओ काल्हि सहभागी हेबाक कार्यक्रम रहल अछि। ब्राह्मण समाज धुनसा के जिला अधिवेशन के उद्घाटन कर ओ प्रमुख अतिथि के रूप में आइ जनकपुर आयल बुझमे आयल अछि। नेपाल राष्ट्रिय निजामती कर्मचारी संगठन आइ धुनसा सहित महोत्तरी सर्लाही में सेहो सम्पन्न सरकारी कार्यालय सब बंद करौलक अछि। आइ भिनसरे से जिला के सरकारी कार्यालय सब बंद कयल गेल अछि। केंद्र के पूर्व निर्धारित निर्णय अनुसार जिला के सम्पन्न सरकारी कार्यालय सब बंद कराओल गेल अछि। नेपाल राष्ट्रिय निजामती कर्मचारी संगठन जानकारी देलक अछि। नया आर्थिक वर्ष के बजट में नेपाल सरकार असमान रूप से कर्मचारी सबके तलब बढ़ौने कहैत विरोध स्वरूप कर्मचारी संगठन आंदोलन में उतरल अछि। एम्हर सरकारी कार्यालय सब बंद भेला बाद सर्वसाधारण जनता सबके समस्या भेल अछि। गाम गाम से सदरमुकाम आयल सर्वसाधारण जनता सबके बिना काम करा कऽ घर घुरऽ पड़ल बताओल गेल अछि। सामुदायिक रेडियो प्रसारक संघ के अध्यक्ष मीन बहादुर शाही संचार संबंधी विद्यमान ऐन कानून सब प्रसारण माध्यम के लेल विभेदकारी रहल बतौने छथि। प्रसारण माध्यम के स्थापना नहि होइते छापा माध्यम के लेल मात्र बनाओल गेल ऐन कानून सब प्रसारण माध्यम सब विभेद में पड़ल कहैत एहन ऐन कानून सब संशोधन होबय पड़बाक ओ बतौने छथि। गोरखा के पहिल रेडियो रेडियो गोरखा 92.8 मेगाहर्ट्ज के 4वीं वार्षिक उत्सव के आइ उद्घाटन करैत शाही प्रसारण माध्यम के लेल प्रतिनिधि सबके सुझाव के आधार में संचार संबंधी ऐन कानून संशोधन होबय पड़बाक धारणा रखलनि। सामुदायिक रेडियो सबके वित्त विकासक लेल तत्काल सामुदायिक रेडियो नियमावली के आवश्यकता रहल सेहो ओ चर्च कयलनि। प्रतिबिंबित लागू औषध बिक्री कर रहल आरोप में पुलिस आइ 4 गोटे के उदयपुर से गिरफ्तार कऽ सार्वजनिक केलक अछि। पकड़ाव पड़वला में बेलटार 1 के 24 वर्षक उमेश राय, 21 वर्षक साजन राय, 22 वर्षक समर राय आ बसहा 9 के 25 वर्षक विशाल राय रहल प्रहरी नायब उपरीक्षक नरेंद्र प्रसाद उप्रेती बतौने छथि। ओकरा सबके साथ सँ टीजेजेसीक डाइपीजाम 4 एम्पुल, लुपी जोशीक 10 एम्पुल आ फेनार गन 3 एम्पुल कऽ 17 एम्पुल लागू औषध बरामद कयल गेल पुलिस बतौलक अछि। बेलटार गावी से वार्ड नंबर 2 के बस पार्क में लागू औषध बिक्री कर रहल समय में ओकरा सबके इलाका प्रहरी कार्यालय गिरफ्तार केने छल। प्रधानमंत्री झलनाथ खनाल दल सब संग जल्दी सहमति कऽ शांति आ संविधान लेखन के बाकी काम पूरा करब बतौने छथि। आइ संविधान सभा के अध्यक्ष सुभाष चंद्र नेंगवांग संग भेल भेंटवार्ता में प्रधानमंत्री खनाल संविधान सभा के अवधि आब बहुत कम भेला सँ बाकी काम सम्पन्न करक लेल सब गोटे के सहयोग पड़बाक बतौने छथि। तहिना कऽ संविधान सभा के अध्यक्ष सुभाष चंद्र नेंगवांग लड़ाकू समाजन के प्रक्रिया गति लेबऽ नहि सकि रहला सँ संविधान निर्माण के प्रक्रिया अवरुद्ध भेल बतबैत जल्दीए दल सबके सहमति में आबऽ आग्रह कयलनि। संविधान लिखन के काम अवरुद्ध रहल अवस्था में संविधान सभा के अध्यक्ष नेंगवांग विभिन्न पक्ष संग परामर्श लेबाक क्रम में आइ प्रधानमंत्री संग भेंट वार्ता केने छथि। नेकपा एमाले के पूर्व सांसद जगदीश प्रसाद शाह के अंगरक्षक प्रहरी जवान प्रवेश मेहता गोली हानि कऽ स्थानीय राम बहादुर चौधरी थारू के हत्या केने विषय के लऽ कऽ राष्ट्रीय आदिवासी जनजाति मानवाधिकार एयरलाइंस हत्यारा के कार्यवाही के जोरदार रूप में मांग केलक अछि। आइ रिपोर्टर्स क्लब में पत्रकार सम्मेलन कऽ कऽ एयरलाइंस पूर्व सांसद आ घटना घटावला हुनक अंगरक्षक प्रहरी जवान मानवाधिकार के घोर उल्लंघन केने कहैत सांसद जगदीश प्रसाद शाह के कार्यवाही आ हत्यारा के सर्वस्व सहित जन्मकैद के मांग केलक अछि। पत्रकार सम्मेलन में राष्ट्रीय आदिवासी जनजाति मानवाधिकार एयरलाइंस के कार्यवाहक अध्यक्ष रामकुमारी तामाङ दोषी के कार्रवाई के मांग करैत पीड़ित के तरफ से किटानी जाहिरी देवा गेला पर स्थानीय प्रशासन आल ताल के जाहिरी दर्ता नहीं कर मान रहल बतौने छलथि। तहिना बितलाहा 32 गते राति 9 बजे सप्तरी जिला के शंभुनाथ गाविस वार्ड नंबर 7 सखुवा टोल निवासी 52 वर्षक राम बहादुर चौधरी थारू के गोली हानि कऽ हत्या कयल गेल छल। तैयारी नहीं पहुंचल कहैत बेर बेर स्थगित होइत आबि रहल एकीकृत नेकपा माओवादी के केंद्रीय समिति के बैसार आइ किछु देर बैस कऽ स्थगित भेल अछि। 5 बजे के बाद स्थायी समिति के बाद स्थायी समिति के बैसार सम्पन्न भेल लगले केंद्रीय समिति के बैसार 15 मिनट बैस कऽ फेर सँ स्थगित भेल अछि। संविधान सभा के अध्यक्ष सुभाष चंद्र नेंगमांग जननिर्वाचित संस्था से शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण के काज के निष्कर्ष में पहुंचाबऽ पड़त बतौने छथि। कांतिपुर डेंटल कॉलेज आयोजना केने तेसर दंत स्वास्थ्य विज्ञान प्रदर्शनी की आइ राजधानी में उद्घाटन करैत नेंगमांग दल सब बीच के विवाद से शांति आ संविधान असमंजस में पड़ल प्रति चिंता व्यक्त केलनि। माओवादी सेना के लड़ाकू सभक रेखदेख समाजन तथा पुनर्स्थापना विशेष समिति के बैसार औपचारिकता में मात्रे सीमित रहैत एला से समाजन के काम गति लेबऽ नहीं सकि रहल बतौने छलथि। शांति प्रक्रिया आगू बढ़ नहीं सकला से संविधान निर्माण के काज सेहो प्रभावित भेल नेंगमांग के कहब रहल छलनि। राष्ट्रीय अभिभारा पूरा कर दल सबके एके ठाम में ठाढ़ भेनाइ के विकल्प नहीं रहल में जोर दैत ओ दल सबके सकारात्मक दबाव देबऽ सब गोटे से आग्रह केलनि। नेपालक लेल चीन के राजदूत यांग होलन पोखरा के पर्यटन विकास में आवश्यक सहयोग करब बतौने छथि। राजदूत यांग पोखरा पर्यटकीय आकर्षण के केंद्र भेला से एक वैकल्पिक विमानस्थल आवश्यक रहल कहैत ओ एहि तरफ अपने चीन सरकार संग बात करब बतौने छथि। ऑफ सीजन में सेहो अपने पोखरा में बहुत चीनिया पर्यटक देखने आ अंतर्राष्ट्रीय विमानस्थल हैत त आरो संख्या बढ़ के विश्वास ओ व्यक्त केने छलथि। ओ पोखरा के नेपाल में चीनिया लगानीकर्ता लगानी करत चाहने आ एहि के लेल राजनीतिक स्थिरता, संक्रमण काल के अंत, शांति आ संविधान बन सकत त और वातावरण प्रभावशाली हैत बतौने छलथि। आइ भिनसर पोखरेली पर्यटन व्यवसायी संघ के विमर्श में राजदूत यांग नेपाल आ चीन बीच के पुरान संबंध के आरो प्रगाढ़ बनाव पड़त कहैत एहि के लेल नेपाल के सब क्षेत्र में सहयोग करऽ के इच्छुक रहल में ओ जोर देलनि। गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा अपन थिम्पू जेबाक कार्यक्रम रद्द केने छथि। सार्क गृहमंत्री स्तरीय बैसार में सहभागी होबऽ शुक्र दिन महरा के ओहि दिस जेबाक कार्यक्रम तय भेल छल। भूटानक राजधानी थिम्पू में सार्क राष्ट्रीय गृहमंत्री सबके भेला होबऽ जा रहल अछि। महरा के प्रेस संयोजक मनोज मगर माओवादी अपन मंत्री सब हेरफेर करऽ के तैयारी केला सँ गृहमंत्री अपन विदेश यात्रा रद्द केने बतौने छथि। कोन समय में पार्टी सरकार से फिरता बच जायत ओ संभावना रहला से एहन अवस्था में विदेश भ्रमण में जनाई के उचित नहीं भेला से महरा एहन निर्णय लेने बताओल गेल अछि। लगातार बढ़ि कऽ बुध दिन किछु घटल सोना के भाव आइ फेर से बढ़ि गेल अछि। काल्हि तोला के 44,000 रहल सोना के आइ 44,200 में कारोबार भेल अछि। मंगल दिन सोन के भाव 44,300 रुपया रहल छल। ई सोन के अखन धरि के सबसँ बेसी मूल्य रहल अछि। यूरोपियन यूनियन में देखल गेल आर्थिक संकट सँ सोन के भाव अस्थिर भेल नेपाल सोन चाँदी व्यवसायी महासंघक अध्यक्ष तेजरत्न शाक्य बतौने छथि। एखनो किछु दिन एहने अवस्था रहत ओ बतौने छथि। कांग्रेसक नेता तथा पूर्व मंत्री प्रकाश शरण महत लोकतंत्र संस्थागत कर कांग्रेस लड़ैत रहत बतौने अछि। लोकतंत्र खतरा में पड़ला से पार्टी कार्यकर्ता प्रशिक्षण शुरू केने बतबैत ओ पार्टी के योजना अनुसार दृढ़ भ लागऽ समेत कार्यकर्ता के निर्देशन देने छथि। आइ चितवन के पूर्वी क्षेत्र के कार्यकर्ता भेंटघाट के क्रम में ओ नेपाल में कोनो प्रकार के अधिनायकवाद स्वीकार्य नहीं हेतैक सेहो बतौलनि। भादव 14 गते के बाद नेपाल में शून्यता के अवस्था नहीं आवे कई कांग्रेस लाग पड़ल बतबैत नेता महत संविधान जारी नहीं क देश के एहने अस्थिरता में फंसाबऽ के षड्यंत्र भ रहला सँ चिंता व्यक्त केलनि। अब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। उपराष्ट्रपति परमानन्द झा जनकपुर में नेपाल राष्ट्रिय निजामती कर्मचारी संगठन आइ धुनसा सहित सरकारी कार्यालय के कामकाज करौलिन बंद। संचार संबंधी विद्यमान एन कानून सब प्रसारण माध्यम के लेल विभेदकारी रहल सामुदायिक रेडियो प्रसारक संघक अध्यक्ष शाही के धारणा। लागू औषध बिक्री वितरण कर रहल आरोप में पुलिस उदयपुर से 4 गोटे के गिरफ्तार कर केलक सार्वजनिक। आ बेर बेर स्थगित होइत आबि रहल ए माओवादी के केंद्र समिति के बैसार 15 मिनट बैस कऽ फेर से भेल स्थगित। एहि के संग एक नुक जानकारी समाचार एहिठाम सम्पन्न होइत अछि। फिर सँ खबर के साथ अपने सबके संग रहबेटा करब। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू, जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।